जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। जेनाकि अपने सब जनैत छी जे पिछला 5-7 दिन से एकटा विषय जे मिथिला में आम जनमानस के कंठहार भऽ गेल छै आ एहि पर लगातार विरोध प्रदर्शन सेहो भऽ रहल छै। ई विषय अइ माँ श्यामा मंदिर में बलि प्रथा के बंद भेनाइ। हालांकि समय दर समय एहन तरहक कुचक्र जे छै से बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड के तरफ से, बिहार राज्य धार्मिक न्यास परिषद के तरफ से लगातार रचैत गढ़ैत गेलैए। खास कऽ बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड जे छै तकर मिथिला के प्रति जे व्यवहार छै से बहुत दिन से नहि छै। ई एहि दुआरे कहि रहल छी जे आइसँ 12-13 साल पूर्व 2011 में जखन हम सौभाग्य मिथिला में छलहुँ तखन एहि पर एकटा विस्तृत हमरा सब रिपोर्टिंग केने रही और ओ रिपोर्टिंग ई रहे जे सिमरिया में पहिल बेर अर्धकुंभ लगेबाक तैयारी रहे और ओहि पर जे तमाम तरहक हमर संवाददाता सब छलथि हैं ओ जे बिहार राज्य न्यास बोर्ड के धार्मिक न्यास बोर्ड के जे किशोर कुणाल छथि हुनकर जे वक्तव्य छल तऽ ओ लागल जे कतौ ने कतौ विरोधाभास छै। तकरा बाद जखन मिथिला मिरर के लऽ कऽ एलहुँ तऽ तखन फेर हमरा सब मिथिला सांस्कृतिक यात्रा के तहत लगातार मिथिला के ओहि तमाम जगह पर हमरा सब घुमबाक कोशिश केलहुँ जकर सांस्कृतिक कतौ ने कतौ सांस्कृतिक धार्मिक या पुरातन मूल्य होइ। बहुत जगह एहन बात हमरा सबके भेटल जे धार्मिक न्यास बोर्ड और पंडा सबमे टकराव छै, कतौ जे मंदिर कमिटी छै ओ ओहि तरहे काज नहि कऽ रहल छै। तऽ एहन एहन तरहक आरोप जे छै एहि एहि तरहक आरोप लगातार हमरा सबके भेटैत रहल, कतौ पंडा के द्वारा, कतौ मंदिर जे कमिटी छै ताहि कमिटी पर ई आरोप लगलै जे कमिटी के निर्माण सहीसँ नहि भेलै। तऽ बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड लगातार शुरुएसँ शक के घेरामे छै, किछु ने किछु एहन विवादित निर्णय अबैत रहै छै। अस्तु, आब हमरा सब अबैत छी माँ श्यामा माई मंदिर पर। दरअसल छै कि तऽ मिथिलाक जखन बात होइत छै तऽ मिथिलामे लोकाचार जे छै ओ वेदाचार पर भारी पड़ैत छै, तैं पूरा दुनिया वेद कहैत छै मुदा हमरा सब लोक वेद कहै छियै। जाहि जगह पर सबसँ बेसी उपनिषद, सबसँ बेसी दर्शन, न्याय मीमांसाक रचना होइ या बहुतायत जे भारत के जे शीर्षस्थ ऋषि मुनि छथि या तऽ हुनकर ई जन्मस्थली रहल होइन वा कर्मस्थली रहल होइन, ओ क्षेत्र भेल मिथिला। और ओहि मिथिला में एक से एक परंपरागत जे छै से एहिठाम तांत्रिक होइत रहलथि, एक से एक भक्ति भगवती के साधक होइत रहलथि और ओहने एकटा साधक भगवती के महामहो जिनका हमरा सब महाराज धीराज रामेश्वर सिंह के नाम से जनैत छियनि। रामेश्वर सिंह कतेक बड़का भगवती के भक्त छलथि है या काली के माँ काली के कतेक पैघ उपासक छलथि है, ई बात मिथिला में प्रायः ककरो से छुपल नहीं छै। हालांकि हमरा सब जब बंगाल, बिहार, उड़ीसा और असम जे मिथिलाक अपन मूल जगह छै जहिठुनका सांस्कृतिक विरासत या संस्कृति एक दोसर से मेल खाइत छै या फिर कहियो ई सब जखन एक रहल हेतै तऽ एहिठाम जे शक्ति पूजा छै अर्थात जे तांत्रिकी पूजा के बृहत रूप से एहिठाम प्रचलन रहलैक अछि। और अगर बंगाल के बात करी तो बंगाल में एक से एक अलग अलग समय पर सरकार अबैत रहलै, चाहे लंबा समय ओहिठाम कांग्रेस राज केलकै, तकरा बाद वामपंथी सरकार, ओहिके बाद ममता बनर्जी। मुदा कोनो राज्य में जे छै से ओहिठाम बलि प्रथा पर या माँ काली के पूजा पर या पूजा पद्धति पर कोनो तरहक छेड़खानी नहि कयल गेलै। ओ पार्टी जे पार्टी अपना आपके नास्तिक कहै छै, जे पार्टी के नेता अपना आपके नास्तिक कहै छथि, जे सब मूर्ति पूजा के विरोध करै छथि, ओहो राज्य में माँ काली के पूजा पर कोनो तरहक रोक नहीं लगलै। अगर असम के बात करी तो असम में चाहे प्रफुल्ल कुमार महंता के सरकार होय या तरुण गोगोई के सरकार या फिर सर्बानंद सोनोवाल या फिर एखन हेमंत बिश्व शर्मा, मुदा किनको शासनकाल में माँ कामाख्या के मंदिर में पूजा अर्चना या पूजा के पद्धति में कोनो तरहक बदलाव नहीं भेलै। मुदा बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड लगातार अपन उल जलूल निर्णय के लऽ कऽ जे छै से चर्चा के केंद्र में रहैत अछि। दरअसल शमशान भूमि पर या पूरा परिसर में शमशान भूमि पर कतेको मंदिर के स्थापित माधवेश्वर परिसर में दरभंगा में महाराज के द्वारा कयल गेल छनि अलग अलग कालखंड में। ई सबके बुझल छै जे भगवती तांत्रिकी एहिठाम पूजा सब दिनसँ होइत रहलै, मैया के बलि प्रदान होइत रहलनि। फेर पुनः अपने सबके एहि जगहसँ लऽ चलैत छी हम बंगाल। कहल जाइ छै जे रामकृष्ण परमहंस स्वयं वैष्णव छलाह, मुदा ओहिठाम भगवती के बलि प्रदान होइत छलनि। तऽ एहिठाम जे मिथिलाके अपन मूल सार छै, जे मूल तत्व छै, तकरा संगे छेड़खानी करबाक अधिकार नहि तऽ बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्डके छै और नहि ओहिके संगे जे सदस्य ओहि न्यास बोर्डके जे एहिठाम गठित सदस्य छै तिनका लोकनिके छनि। हालांकि आइ एहि चीजके रोल बैक कऽ लेल गेलै, लेकिन रोल बैक एहि तरहे कयल गेलै, ओहि निर्णयके एहि तरहे वापिस लेल गेलै जे अहाँ करबो करू और नहि करू। लेकिन प्रायः सम्पूर्ण मिथिलामे ई सबके बुझल छै जे बलि प्रदानके एकटा अपन पद्धति रहलैक अछि। कारण एहि दुआरे जे बहुत जगह एहन छै जाहिठाम महिखासँ बलि प्रदान होइ छै और बहुत जगह एहन जाहिठाम बिना महिखाके अर्थात हाँसूसँ कतेक जगह कतेक जगह खुकरीसँ बलि प्रदान होइत छै। खुकरीसँ बलि प्रदान वाला जे प्रथा छै ओ नेपाल स्थित या नेपालीय मिथिला स्थित जे शक्तिपीठ सब ताहिठाम खुकरीसँ बलि प्रदान के प्रथा रहलैक अछि। मुदा एम्हर अपना ओहिठाम जे बहुतायत जे भगवतीके जे स्थान छनि, चाहे ओ दुर्गा पूजाके बात करी या काली पूजाके बात करी, चाहे ओ सिद्धस्थलके बात करी, तऽ ओहिठाम महिखा वाला प्रथा रहलैक अछि। आब ओहिमे एकटा बात ई उठि कऽ अबै छै जे जखन कोनो जगह पर महिखासँ बलि प्रदान होइ छै तऽ ओहिठाम खर्गके पूजा होइत छै। खर्ग कतऽ राखल जेतै तऽ भगवतीके स्थानमे, भगवतीके मन्दिरमे, हुनकर पैरके नीचाँमे, अर्थात ओ जे गर्भगृह छै ओहिठाम खर्ग रखेतै, खर्गके पहिले पूजा कयल जेतै, ताहिके बाद जे बलि प्रदानकर्ता छथि ओ खर्गके उठा कऽ ओहिके बाद ओ अहाँके महिखा लग अनथिन। छागरके कंठमे ओ खड्ग भिरायल जाइ छै, ओठन मंत्र छै। तकरा बाद बलि प्रदान भेलै और बलि प्रदान के बाद जे सीरा छै ओहि सीरा के पुनः भगवती के गर्भगृह में लऽ जाकऽ ओहि पर टेमी दऽ कऽ दीप दऽ कऽ जे छै से भगवती के सुपुर्द कयल जाइत छनि। ई विधा प्रायः मिथिलाक सब गामे गामे होइत छै और सौंसे ई चीज प्रचलित छै। मुदा आइ जे आनन फानन में बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड के जे श्यामा माई मंदिर के जे अंतर्गत जे अबै वाला जे टीम छै, जे जे एहिठुनका लोक सब छथि, ओ लोक सब एकटा निर्णय लै छथि, एकटा संवाददाता सम्मेलन कऽ कऽ एहि तरहक चीज के घोषणा कयल जाइ छै जे एहिठाम बलि प्रदान पूर्ववत चलैत रहतै, लेकिन जे बलि कटनिहार छथि तकर व्यवस्था मंदिर कमिटी नहि करतै। मंदिर कमिटी के बलि प्रदान देबाक लेल कोनो तरहक चंदा सेहो, माफ करब, दक्षिणा सेहो नहि चाही, साफ सफाई के व्यवस्था सेहो मंदिर कमेटी नहि करतै। तऽ हमरा ई बड़ा हास्यास्पद चीज बुझना जा रहल है जे जखन हम खर्ग, तहन तऽ बात ई भेलै जे जे केओ गोटा बलि श्यामा माई मंदिर में दै छथिन ओ अपना घर से खर्ग लऽ कऽ जाउ तऽ साल में कुल मिला कऽ अगर 800 से 1000 ओहिठाम बलि प्रदान हेतै तऽ 800 से 1000 हमरा सब पहिले खर्ग बनाबी, तऽ एहिठाम खर्ग लऽ कऽ जाइ, ओहिके बाद खर्ग के पूजा कतऽ हेतै, फेर ओहिके बाद बलि प्रदान के बाद ओ सीरा कतऽ राखल जेतै। तऽ एहन एहन तरहक जे चीज छै ई एहिमे एकटा विचित्र तरहक चीज निकलि कऽ आबि रहल छै। हालांकि ई मामला एतेक संवेदनशील भऽ गेलै या मामला के व्यापकता एतेक बढ़ि गेलै जे किछु गोटे पटना उच्च न्यायालय मे एहि मामला के खिलाफ एकटा पिटीशन देलखिन। पिटीशन ओ अहाँके उच्च न्यायालय के द्वारा स्वीकार कऽ लेल गेलै और काल्हि ओहि पर बहस के संभावना छै, काल्हि ओहि पर बहस हेतै। और ई बात जखन ओहि न्यास के लोक सब तक पहुँचलनि तऽ एहन तरहक निर्णय लऽ लेलनि। हालांकि 2008 के बाद जखन माँ श्यामा मंदिर बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड के जे ई ट्रस्ट छै, हालांकि ओहिठाम दूटा ट्रस्ट छै, एकटा राज परिवार के अपन ट्रस्ट छै जे कतेको मंदिर पर राज परिवार के ट्रस्ट काज कऽ रहल छै, और किछु किछु एहन जगह छै जाहिठाम बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड ओहि अपना अंदर में ओहि मंदिर सबके लऽ लेने छै। तऽ आखिर ई जे टीम गठित होइत छै जाहिमे जिलाधिकारी ओहिके सचिव होइत छथि और जे बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड ताहिके जे अध्यक्ष छथि ओ प्रायः जतेक मंदिर छै सबके अध्यक्ष होइत छथि, ओहिके बाद जे स्थानीय लोक सब छथि, तऽ ई कमिटीके गठन केना होइत छै, कते दिन पर होइत छै, की एहिमे के के शामिल भऽ सकैत छथि, जे कमिटी आबि रहल छै ताहिमे की सदस्य लगातार एके गोटा लगातार भऽ रहल छथि या फेर किछु चिन्हित व्यक्त भऽ रहल छथि, तऽ ई अपना आपमे एकटा बहुत चर्चाके विषय छै। बहुत एहिमे अध्ययन करबाक आवश्यकता छै जे आखिर अगर पाँचे गोटा बेर बेर अगर रिपीट कऽ रहल छथिन तऽ ओ कोन बिहाफमे कऽ रहल छथिन, नया लोकके एंट्री भऽ रहल छै तऽ कतेक लोकके एंट्री भऽ रहल छै, या ओ 5 गोटा छथि तऽ किया 5 गोटा छथि, या तऽ एहिमे कोनो पॉलिटिकल इन्फ्लुएंस अबैत होइ जे वएह 5 गोटाके लगातार बेर बेर स्थापित कयल जाइत होइ। तऽ ई बहुत रास झमेला छै और एहि तमाम तरहक प्रश्न चिन्ह के बीच में एकटा चीज अबैत छै जे मिथिला के सांस्कृतिक विरासत या मिथिला के सांस्कृतिक जे धरोहर छै तकरा पर कुठाराघात करबाक अधिकार नहि तऽ बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड के छै और नहि बिहार सरकार के छै। जाहिठाम वेद अपना आप के सिमट जाइ छै, अपना आप के सीमित मात्र कऽ लैत अछि, ताहिठाम लोकाचार अबैत छै। अर्थात ई वेद मानैत छै जे मिथिला में पहिले लोक, ताहिके बाद वेद। कारण ई अधिकार एकमात्र मैथिल के भेटल छै जे हरि और हर दुनू के गारि पढ़ि सकैत अछि। तऽ अपने सब जानि सकै छियै जे हमरा सब भगवान से ओठंगर कुटेलहुँ हैं, हमरा सब भगवान के नाक पकड़ि कऽ परिछन केलियनि हैं। तऽ जाहिठाम स्वयं हर और नारायण दुनू गोटा जे छै से दुल्लह रूप एहिठाम बनि कऽ अयला है, दुल्लह रूपधारी एहिठाम एकटा सामान्य मनुक्ख के जेना ओहिना ओठंगर कुटलनि हैं, ओहिना वेदी में बैसला है, ओहिना परिछन केलनि हैं और ओहिना सिन्दूरदान केलनि हैं, तऽ ई जगह केहन हेतै। तैं एक बेर पुनः जे छै से ई आह्वान कऽ रहल छियनि जिलाधिकारीसँ, दरभंगाके जिलाधिकारी और जे बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड छथि हुनकासँ, जे अगर एकर चुनाव होइ छै तऽ चुनावमे सिर्फ सीमित व्यक्ति किया लगातार बेर बेर रिटेन कयल जा रहल छै, नया लोकके किया नहि अवसर भेट रहल छै, अगर एहिमे कोनो राजनीतिक इन्फ्लुएंस छै तऽ ककर इन्फ्लुएंस छै। एहि तमाम तरहक चीज पर जे छै से विश्लेषण तऽ आगाँ हेतै, मुदा ई जे एखन एकटा प्रेस कॉन्फ्रेंस कऽ कऽ जे ई निर्णय देल गेलै जे एहिमे न्यास बोर्ड के या जे स्थानीय कमेटी छै तकरा कोनो तरहक चंदा नहि चाही, बलि प्रदान सुचारू चलतै, तऽ ओ केना चलतै। कुल मिलाकऽ ई गुमराह करे वाला निर्णय छै और एहि निर्णय पर जे भक्तजन छथि हुनका सभक जे रोष छनि, जे आक्रोश छनि, ओ अपने सब देखिए रहल छियै। लगातार आइयो मशाल जुलूस निकालल गेलै और ओहि जुलूस के बाद जे छै से 25 तारीख का सार्वजनिक बलि प्रदान के सेहो ओहिठाम आह्वान कयल गेल छै। तऽ कुल मिलाकऽ अबै वाला दिन में ई मामला और तूल पकड़बे करतै। तऽ सबसँ बड़का बात छै जे बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड होइ या फिर श्यामा माई मंदिर के अंतर्गत जे गठित ओहि बोर्ड के जे सदस्य सब छथि तिनका सबसँ ई आग्रह करै छियनि जे मामला के शांतिपूर्ण तरीका से जे छै से निपटारा करो। और एहन छेटा रोपण वाला जे प्रेस कॉन्फ्रेंस भेलै ई तथ्यहीन और ई प्रेस कॉन्फ्रेंस के कोनो बहुत बेसी महत्व नहीं रहि जाइ छै ओहि परिस्थिति में जे अहाँ ई काज करबो करू और नहीं करू। अगर काज हेतै तऽ पुख्ता रूप से हेतै और नहीं हेतै तऽ ई जे छै से कतौ ने कतौ अपने सब षड्यंत्र कऽ रहल छी और एहि षड्यंत्र के में जतेक सदस्य छी ओ सब गोटा शामिल छी बिहार राज्य धार्मिक न्यास परिषद के जे अध्यक्ष छथि तिनका संगे संगे। ई हमर नहि, ई आम जे मिथिलावासी छथि तिनकर कथन छनि। उम्मीद करै छी जे माँ श्यामा जतेक सदस्य छथि, जतेक लोक एहिसँ जुड़ल छथि तिनका सद्बुद्धि देथिन और जिनका द्वारा जे महाराज के द्वारा स्थापित ई भगवती छथिन हुनकर की महिमा छलनि और भगवती के की महिमा छनि एहि बात के नीकसँ ई सब जानि बुझि कऽ जे छै से कम से कम अपन निर्णय के वापिस लैत यथास्थिति के बिना कोनो शर्त के बहाल करैत। इएह के संग अपने लोकनि से एतहि विदा लेब, भेटैत छी फेर अपडेट के संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।